की एतुका स्थिति जे छै से? एतुका स्थिति एखन बहुत खराब यऽ। पूरा जेंट्स जे यऽ बाहर निकलल यऽ, सब खाय पिए बिगर मरि रहल यऽ। कतऽ के छै ओकर कोनो पता नहि छै। लेकिन 2 आदमीके जखन मामला भेलै तखन तऽ 2 आदमी सुलझि जेतै। ई पूरा दोसर टोली मिल कऽ पूरा ब्राह्मणके दए देलकै एस सी एस टी मे। मोदी सरकारके 40 सीटसँ हमसब जीतलियनि, लेकिन ओ अखन की कऽ रहल छथिन? हुनका तऽ ई नहि चाही जे ब्राह्मणके धकेल देलखिन हमरा सबके ने। आइ थाना प्रभारी जे हमरा सबके एक्शन 30 तारीखके रातिमे लए लेतथिन, जेना सीरिया श्री झाके माथ फोड़ि देलकै, हाफ मर्डर कए देलकै, ओ जे एक्शन थाना लऽ लेतै तऽ आइ एहि तरहक दिन नहि देखै लए अयतै। लेकिन थाना नहि लए कऽ थाना 4 गो छोड़लकै पैसा लए कऽ, जाहि कारणसँ दरोगा सस्पेंड भेल छै अखन। तकर बादो बच्चा बच्चाके पकड़ि कऽ एतऽसँ लए गेल छै। पुलिस थापड़सँ मारैत गेलै। पुलिसो अखन बहुत बदमाशी कए रहल छै, ने दिन बुझि रहल छै ने राति बुझि रहल छै। 12 बजे दिनमे गेट ठक ठक ठकबऽ लागै छै, दिन एबे नहि करै छै, 4 बजे भोरमे गेट ठक ठकबऽ लागै छै। तऽ पूरा लेडीज जे हमसब छियै